झुलुंगे या झुलनमा पुल जे वर्तमान आकर्षण के केंद्र बनले आ ई जयनगर भारत नेपाल सीमा से मात्र 5-6 किलोमीटर उत्तर है। आ एठाम अखन भारत आ नेपाल दुनू जगह के लोग पहुंचे या ई अखन आकर्षण के केंद्र बनले। एहि के बारे में वीडियो अहाँ के बना के देखाइए देने छी, अहाँ के जानकारी भइए गेल हैत। आ पहिलुका वीडियो जे हम डालने रही त ओहि पर लाखों लाख व्यू आयल, जे अपने सबके जानकारी हैत। आ एठाम अखन हजारों लोग प्रतिदिन पहुंचे या एठाम देखऽ के लेल, घूमऽ के लेल, आनंद लै के लेल। ई सब वीडियो हमरा भेजने छथि इंजीनियर विनोद मंडल जी, जिनकर की पुल लावा या बनवावा में अहम भूमिका है। आ उनकर कहना में कि देख लियो हम अहाँ के दुकान खोल देने छी एठाम जे से कोल्ड स्टोर के नाम से, जेमे कि ठंडा उंडा नेपाल त जिनते छी त बिहार बंद नहीं, तब ने के संगे संगे हर चीज के व्यवस्था है। त आओ आ एठाम घूमू फिरू आ आनंद लिया। विनोद मंडल जी हमरा ई समाद भेजने छै। ई मोबाइल नंबर समेत पूरा जानकारी जे कोन ठाम है की केना है सब अहाँ के स्क्रीन पर देखा रहल है। विनोद जी के कहना है कि अपने सबके एठाम हार्दिक स्वागत है। आओ अपने सब एठाम आनंद लिया। अखन व्यवस्था कनी कम है, लेकिन धीरे धीरे एठाम व्यवस्था बढ़ा रहल छी, हर चीज के व्यवस्था एठाम मिलत। त अपनहु सब जाओ। आ ई कमला नदी पर जे पुल बनले 1.5 किलोमीटर लंबा, जे आकर्षण के केंद्र बनले, अपने सबके जानकारी पहिलुका वीडियो में दिए देने छी। ई पुल नेपाल के दुगो जिला सिरहा धनुषा के आपस में जोड़े है। त अपनहु सब जाओ एठाम घूमो फिरो आनंद लिया। आ विनोद मंडल जी के सेवा के मौका दियो।